आगे माई, हाँ। तू जे कहने रही तऽ गेल रही काजल के लागी बुझे के लागी। हाँ। ए मांगे तांग एते कहै छै से एकर बाप सकबे न करती ओकरा में। ये सका नहीं सके के बात अलग है। लड़का घर भर निक रहती तो सक जती ना। 2 रुपया एम्हर आ 2 रुपया ओम्हर। ये लड़का ठीक के है, इंजीनियर है बुझली, अभी नौकरी न भेल, इंजीनियरिंग पढ़ाई खत्म करके जे आयल है। कथी तो से मांग? आ बाप के तोरा कथी हो? बा हमर बाप तो भीख मंगा के कथी के हमरा कथी देलकी त? यहाँ के कथी से कहता? अरे बा 5 बीघा जमीन है, हाँ। एगो 24 इंची के साइकिल है, हाँ। 2 गो बैल है, हाँ। 2 गो भैंसी है, बाड़ी में 2 गो गाछी है, अब की चाहिए? आ कटहर के गाछी है बा। ये फुदना के गाछी है बा। तो है ना फुदना से। हम पैसों के गाछी है कहाँ दू? तो वो है पैसा है ना। आ काजल कहाँ गेली? काजल, काजल एक लोटे पानी लेने आबा था। मुंह में गुठी जा जा हो के बाजैत रहै छी। कथी पुरिया पुरिया खाइत रहै छी? के ई दांत दांते तोड़ेबे, दांत दांत बड़ी के। कथी तोड़बे हम? काजल जे काजल। हाँ। हे कोन बिल्ली में से हाँ करे का? काजल से कहै छै। नहीं कहू ना कथी। एमर आउ ना, आबा ना, पानी लाबा ना एक लोटा। पानी लेने आबी। ये वहाँ के बहन एक बेर सुनैया। नहीं यहाँ 10 बजे सुनै छै, पंठाबा के बजे सुनिया। हाँ ला। हाँ देखली कि ना मुंह में डाल ना दे। कहलियो हाँ देखी ना हंसी जी केना। हाँ बताओ। कहलियो गेल चलियो हाँ। बताओ। वह लड़का देखे। हाँ। सब चीज ठीक हो, एगो आँख में फूला हो, चल तो। तोरा कोनो बहिन हो? रे हमरा बहिन के बियाह भऽ गेल तो अपना लागी झांका ना। कोनो होतो नहीं टोला पड़ोसा में के? टोला पड़ोसा के टेंशन नहीं है, टेंशन तोहर है। अरे कोई होतो नहीं दिया दो आदमी के केकरो ओकरा से करा दो ना। करा दियो ओन से। तो तू एक के बेर कह देली फूला है तो फूला वाला से के कर? ये माई मजाक कैलिए, अब मजाक नहीं, मजाक कैलिए। तू मजाक करैत रहल? हां। तो हम तो सही में बुझ गेल छलिए। अपन मजाक बड़ निक आ दोसर हम हमर भाई का है अर्जुन रे। कतो बंठावा की जान गेली। भाई बंठावा ओकरा केना कहै छौ? कथी है? तखन देखो देखो माई हमरा भाई रे अर्जुन से। अर्जुन आय या आइलो बंठा। रे रे बड़ देखी त गई। ये एहन मुंह कान के कोनो छौरी नहीं पूछत, कनी दुनू भाई सब एके रंग के है, हरिया के पेनी। ये आ दुनू बहिन घैस लै छी त बड़ नीक। ताऊ घैसु नसु त और बढ़िया लागत होत। आइन दो। एक किलो चूना घासै छै। अरे लिपस्टिक दे के कैले बोला रे चीज का हमरा भाई के? अरे तोरा नहीं एक चीज का बे। केना चीज कहिए? केना बोल के एला के चीज को ना जना हम चीज का बेचिए। घर वाली के केना चीज कहिए? अरे बाप रे बाप बंठा। ठीक है त कहै छै आप कैला लगलो मिरचाई जका। त लगती ना बंठा में बियाह करब ऐसे। एना करबे? हां। एना करबे? ए गे मां एक बात कहियो। हां। ई जुआन भइए गेल है। भैया। आ सुन ना। आ तोर बेटा तोर भाई बंठा हइबे। उहे बात कहले तू जुआन भइए गेल छै, कनिका मनिका कसर मात्र ही जुआन होय में। खिया पिया के जुआन कर लेते ना। त अही घर में रही ना जा। आइनी मां सुन ना। यहाँ नहीं बाजू। ये भाई रुक। तो हमरा बहिन के जे बियाह करत अहाँ के भाई, त हमर बहिन त एक ही हाथ धरत त चिपाइया जात, क्या क्या करत त की करबै? त हमर भाई पहिले अथी सब पिया के नमर करू बंठा के घीच तार लेखा। ए तो गुटका घीच देती की भैया? नहीं भैया। जा बहिन से घिचवा लू। ला ला ला। दीदी एकर हाथ बोलो चला के न लाबू चा पानी घर में। छी भ जेतै। सुन ना हम आबै छियो। जो जल्दी आई है। जाय उ फेन केकरो छेरा। भौजी केकरो छेरतै। भौजी बियाह करा दू ना। हे ओइ ओइ लाइक छी तो छी कनी बढ़ ना जाओ। आय कनी बढ़ ना जाओ। बढ़ जाबे कि बियाह क लेबे त? माय चलू बाड़ी में दिक्कत दियो। चला। कथिया काजल? जबै घुमा। कैला अहाँ जोरे हम कैला जाओ? कैला जाओ? हां। घर वाला छी त हमरा जोरे नहीं जाए। देखबै अहाँ? केकरा जोरे जाए? अहाँ देखबै? कथी देखबै? खाली भैये जोरे निमन लगिया। पानी उझैल देब हम कह दै छियै। पानी उझलू उझलू हे डर भर नहीं लगे आके बुलाओ आके भैया के। सुन ना काजल। हाँ। सुगा जका ठोर है, आ पक्षी जका आँख है, आ चांद जी का चेहरा है, बड़ निमन लगे छी काजल, सही में आँख बैठ जाए। अते सुंदर छी त अहीं फुटका जोरे कर लिए। आय तो कर लेबे तो कथी भ जतै? चांद जका चेहरा है। हाँ। तो अहीं बुटका जोरे कर ली हरिया के पेनी जका। हमरो चांद जका है कि बड़ चांद चांद कहै छी। एगो बात कहू? कहू त। कहू एगो बात। हाँ कहू ना। आ हे गे 16 बरस के भेले। देखबो तू बोलियो जीजा के हो जीजा। पहिले सुन लू ना। आ तैयो प्यार नहीं भेलो, तोहर जीवन छौ खराब, एहन यार नहीं भेलो। बोलियो जीजा के हो जीजा। मजाक कर छी त तेला हम मजाक करबै। मजाक करे छी त मजाक नहीं करू। केना मजाक करतै? त कथी भऽ गेलै? एम्हर कनी घुमू तऽ ये। है अरे असगरो भैया के सार आयल है। कबाब में हड्डी नहीं बनाना जाने वनी। अरे कबाब में हड्डी नहीं बने छिए, हमहू तो बातचीत कर सके छी ना, हमहू तो सार नहीं ना। बीच में घुसिया के कोनो जरूरी नहीं, जाता अपना घरे। कहिया आइल एकर बात छोड़ू। होई हम अपना जीजा ला आइल छी, अहाँ के केला कहू? कहां के कहियो आइले तो ओइसे तोरा कोन मतलब छौ? है रे चुप रे, कनी बतियाई दे ना, हमरो तो कनी बतियाई दे। कहियो आइली जीजा ला आइल छी से त हम बुझली जीजा ला आइल छी, मगर कहिया आइलिए हाल खबर की है अहाँ के? हाल खबर सब कुशल मंगल। कुशल मंगल है ना? अहाँ के नहीं पूछब लेकिन। हमर नहीं पूछू ना, हम तो अहाँ के पूछ सकै छी ने। हम कहै छी असगरवा भाई लग तऽ आइले छियै हैं, आ कहलिए प्रगति सरगति कहिए लेने छी तऽ कहलिए असगरवा तऽ हमर भैया हेबे करतै है ना, तऽ सारू भाई बना लै छी ओकरा हैं। कैला हम कतऽ गेल छी? मरि गेल छियै हम बनेबी असगरवा भैया के सारू। कहीं के हम ना। अरे एमहर से असगरवा भाई छ। आ देखो यार एमहर से पलटुओ भैया चलि एलै, केम्हर से तू डोल डाल कर चलि अबै जा। अरे हाँ ए तू सब कथी करै छी? ए साली साथे लागल छी की? दिमाग मत नहीं आके। अरे नहीं नहीं हम पूछै छियौ, ई साली असगरवा के है कि सौंसे गाम के है? आय सौंसे गाम के हम नहीं कहै छियै, हमर साली भेलै एकर साली भेलै केकरो साली भेलै तऽ जो अखन तक कनी काम है हमरा, तू सब जो तऽ कनी घरे ला। हां हम जाऊ घर आ तू रहब आई। सुन ना। हाँ। हमरा कनी गप सब करे के है, तू कनी जो ना घरे। अरे बा हम जाऊ घरे आ तू ये गप करबा। हाँ गप करे के है, हमरो जैसे मन है कनी असगरवा भैया के जे साली के जोरे बियाह करके सारू भाई बने के। असगरवा भैया कहिया से तोर भ गेलो हौ? ए कहिया से भ गेली भैया, आई त भैये होता है। भैया हो तो बेटा उमेर के तू भैया कहै छौ। ए तो क्या नहीं गेली उमेर के बारे में, धिया पुता छै अखिनता। आ धिया पुता नहीं छियै तू कहो ना, काजल के देख के तोरो मन पिघल गेलै। रे बात है जतई देखै छौ खीर ओतई भीड़ जाइ छौ। बात है तो धिया पुता भकाई बीच में कथी कर जबे खेला त नहीं होता। केकरा कहलो धिया पुता हौ? केकरा तोरा कहलियो की? तोरा कहलियो धिया पुता तोरा देखै छियो अभी ते गर्दन पकड़ के लटका देबो। ओ पलटू भैया ओकरा वहां के प्यार में डिस्टर्ब होई। चलू ओन ए कथी के डिस्टर्ब होई हो? ए चलू ना एकरा बोले करा दिउ ना। ए केना करी छ? अरे रे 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 रुक, देखलो है तू आब के हेंगा फेर देला, दही हम हेंगा नहीं फेरलिए, हेंगा तू फेरले। तू जे चल जेते त हम त बात कर लेती, मिला लेती गप। अब असगरवा भैया के उ भाई छले लग भाई गेले, न अपने खैला आ न हमरा खाई देला। ए के है हो? ए असगरवा भैया प्रणाम। आय तू रे बा, अरे हम तोहर भैया कहिया से भगलियो? तो कहीं प्रेम है त भाव है की है? आ प्रेम है त भाव एकर मतलब का? तोरा जे आई हो हो मार दे नहीं त पोता नाती भ गेलो आ तब तू हमरा भैया कहै छ दाढ़ी मोछ देखो त बट हे त दाढ़ी मोछ पाइ गेल त की भ गेलै? ये सुनू त अभी देखो की भ गेलै से कहै छी हमरा भैया कहला। तखन सुहे हमहू कहै छी कि भैया केना भ गेल, तैयो कहै छी कि न हम भैया होते। ये ये नहीं सुनै छी कथी करै छी कथी? अरे रुका ना अभी ना ना रुका ना, नहीं हम भैया होबा बाद में भेंट करब। रुका ना बाद में भेंट करब। नहीं बाद में हो पलटू भैया सार मोटका नहीं तर कहता। ये हमरा भैया कहत रहला यहाँ के भौजी के उ पलटूआ छोड़का ये देबे पेट वाला जे हवा मोटका पलटू सार पालटू पल्सर नहीं तर देखो ना त उ अरे हमर साली हमर भाई कत गेलिए? उहे पलटू भैया आले ना। हाँ। तो बीच में तोरो साली के लाली मारे लगले उ पलटू पल्सर आ उ कहा सिटी 100 केना सकतै? कथी सकती है? हमर बहन कथी आई जगह प्रसाद दे सब में कनी कनी बटाते प्रसाद। तो उहे तो कहै छी भैयो तो उहे बात कह रहल है ना। कथी करल आयल छली है? आ ये डिस्कवर है। हां हम डिस्कवर सब डिस्कवर में पेट्रोल धका के फूक देब, जर के राख भ जतै। आ हम छी अपाची। भाग जाओ उमर के हम अपाची बनी छै कि धुधरा से तसला के पेट काजल। नहीं घबराओ नहीं, उ गेल ओकरा साथे कथी नाम है ओकर? उ छोटका भाई के नाम कथी है? अर्जुन। अर्जुन बा, अर्जुन मा साथे ओकरा साथे गेलिया। हां ले अब काजल आई एक बेर पियर भऽ के अतौ। अहाँ के ना भाई के समझा लू, नहीं तो ना। कैला हमर भाई बिगड़ल है से समझा लू? तोरे बहिन हूँ बिगड़ल त अपना बहिन के ना समझो। ए, हम बनठावे के सिखाओ जे बिगड़ैया से। हाँ, आ वही नमघोरी के सीखो जे बिगड़ गेलू से। ए त बियाह शादी करो, बियाह शादी करके चल जते। जे बियाह शादी नहीं कर तू, हमरा बुझाइए कि तोहर बहिन हमरा भाई के लके भगतौ। बनठाते आ अनहार। कहीं जे हमर दहेज से बुरलाओ आ कहीं जे ऊ हमर भाव बनलाओ हां तो तोरा छोड़ देबो। एते सुंदर भाभी के गला छोड़ सुंदर है ये। हाँ। ई सुंदर है, पूरे छुछुनर है। आ तू कथी छे? अहाँ मिला जुला के करे छी। तू खूबसूरता छे। भैया खूबसूरता। सुना ना, तोरा दुनू कोई के झगड़ा में हम नहीं पड़बो, हमरा जाय दा। ए सीख ले ना, काम लगता। ना हम नहीं सिखबे एहन बात हम। ए सीख ले, तोरा परिवार जोरे रे बड़ मिलान के झगड़ा है। ई मिलान के झगड़ा बुझाय छै। आय आय है तो अपना दुनू के के एहने प्रेम न होया। ई तो सपनौर के सांप के झगड़ा बुझाय नहीं छै। हमरा सबके प्रेम जाय से एने गरा गरबल क के करैत रहा, तू सब करैत रहा, हमरा जाय दा। अरे ओतबे कथी रे, रात के तो हमरा मारता रहै छै। चुप ना, मुंह में अंडको लगा दिया अब भोकरा बे सदा लेखा। काल्हो खनी रात में नहीं मारली हमरा। बजर खसुआ के अपना भाई के समझा लो, बांध के धा लो अपना घर में। हम कह देलिए हमरा बहन के जो कुछो जे कहत ना त टंगी धा के लटका दे। अपन बहन के समझो, काल हम अपना भाई के समझाबै छी, हमर भाई के आंधी बिगड़ल है। बिगड़ल नहीं है, हाय इतने टा के उड़ल जाय। आ तोहर बहन जब एतबे बड़का पाइक जे भ गेल त पाइक होती ना बेसे हाँ, पाइक पाइक होते। ई मौगी के जे दांते से जे कसैली कतरित रहै छै, बाव अपना बहन के नहीं कुछो कहै छै। आ हमर 1.5 बीता के भाई है, उ दूध पी छै छोरा, ओकरा पर शंका करै छै, गे गे दूध पी के भी सांड भेलू बहिन तकरा नहीं कह। आ हमरा भाई के जे औरी देखा रहे तो हाथे काटि लेबू हम। दे अथी बनो, खाना लग करो, जैसे हम आबै छी हाथ गोर धो के।